की कहू ना। लेकिन बड दूर जाय के पड़ल, कते दूर होतै? नहि नहि, आब तऽ आबिए गेलियै बुझियौ। आब कहितियै कनि तऽ हम एगो अथी टेम्पुओ भाड़ा कऽ लेती, नहि होइत तऽ। नहि, देखियौ, अब कनि दूर पैदलो चलि सकै छियै ने। हाँ। बुझलियै? सुनू ने। की? लेकिन बड बाबा नामी छथिन ने। ए, नामी गामी है कौन, कतेक आदमी आबै कन, कोनो दिन नहि छुट्टी रहै बाबा के। आइए एगो है से विश्राम करे के दिन है बाबा के। आइयो बुझलियै? तो ओते भीड़ होतै तऽ हम आधो बात नहि कहि सकबै। आइ छुट्टी में है बाबा न आइ। सुनू बीस ना। हाँ। तऽ अहाँके बात मतलब मानथिन ने बाबा? जान पहचान यऽ ने नीक से? ए, देखबै, हमरा बाबा देखते मातर सब कस्टमर के छोड़ के चलू। अहें के देखे लगता। चाहे जान के बदला जान लेथिन तऽ हम देबै, ओहिमे हम कमी नहि करबै चढ़ौनामी, लेकिन हम जे छी ने बड्ड दुख के मारल छी, की कहू बौआ। आराम से आओ। चलू, एहि दुआरे गाड़ी घोड़ा से नहि अलियै, एहि रस्ते नहि है गाड़ी घोड़ा के, तऽ की करती? की करबै, आब तऽ पहुँचे गेलियै तऽ आब कोन गाड़ी घोड़ा के काम है आँय? की हमरा कह देनी हमरा आ सुनियौ ने। हाँ, कहू ने। जतेक बात हुए ओते बात अहाँ खोलि के सबटा बता देबै बाबा के। बाप रे, हम तऽ पूरा बात बतेबै, हम कला पेट में सराबै गलबै, हम तऽ पूरा बात कहबै। खाली हमर लजायब काम नहि भऽ अहाँ। जायके चाही। आ कहबै कनि अहाँ कि चढ़ौना में कमी नहि करत, जे मांगतै से देबै हम। हाँ तऽ और की। बाबा के मन खुश केने रहबै तऽ अहूँ के खुश केने रहब। कथी कह देने ये हमरा साँय के, जे हमरा साँय के काम करे में नहीं मन लगैया। धोछिया सब जहिया से घर बनेलियै तहिया से हमरा घर में कऽ कऽ धऽ देलक। आँय देखै छी तऽ कुछो नहि, हंस बरकत नहि होइया, नहि कुछो घर के बुझाइया, कमाने जाइ छी, खने जाइ छी। पहिले हम अहाँके? कुछो लाबी तब तेना कोनो कऽ चीज देने के हँसी। भवंश नहीं ना। नहि, हाँ। इएह द्वार है बाबा के। इहे द्वार। रुक जा, रुक जा, चप्पल खोल लिया। चप्पल खोले छी अपन? हाँ, ना? हाँ। अच्छा ठीक, हम खोले छी। गोर लागि लिया पहिले। जाय हो, जाय हो। कथी नाम कहबन हिनका? ए, गोर लागू ना, कहियो ना सतनाम श्याबो। सतनाम साहेब, सतनाम साहेब। चल, सतनाम चल। साहेब। बाबा की जय हो। बाबा की जय हो। आइ तऽ हम पूरा बाबा की जय हो। सतनाम श्यामो, सतनाम श्यामो। बाबा। सतनाम श्यामो। बाबा की जय हो, बाबा की जय हो। दया करियो बाबा, कनिए दुखियारियो पर दया करियो। चेला। बाबा। हाँ बाबा। ध्यान दियो बाबा। तू आबि गेला? हाँ, हम आबि गेलू। आई अहाँ सुन्दर लिए नारी। देखियौ ना। बाबा। एकदम नया नवेली दुल्हन के आनलू, बुझलियै? एकरा देखियौ की की पूर्ति नहि, की की घाटी है हम कन सब घाटी कहबै, सबटा हाँ। पूरा खाली कऽ दियौ। सुनथिन तऽ हम सबटा वाह। बात कहबै। वाह चेला वाह, तू तऽ हमर दिल के मोहि लेला। एहन सुंदर परी के हमरा सामने तू प्रस्तुत कऽ कऽ दिल के जे हरा भरा फेर से कऽ देलही। बाबा, हम कहिया अहाँके दिल के दुखेलू? कहियो रे तऽ नहि ने। वफादार हेबाक चाही तऽ तोरा सन के लोक के कि आइ जे है हमर मनक बात के पूरा कऽ देला। कहू बाबा के कहू सबटा बात सुंदर नारी, बतैयौ। अहाँ के की दिक्कत है? बाबा, हैं? हम की कहियन हिनका, जहिया से जे हम घर बनेलियै टट्टी वाला के तोड़ के माटि वाला, तहिया से तऽ धोछिया से हमरा घर में कऽ कऽ रखि देलक। नहि हमरा मर्दाबा के कमाई में मन लगैया, नहि घर में हंस बरकत होइया। की करू नहि करू हमरा समझ में नहि अबैया। ओहन गाभीर भैंस रहे से नहि गेल, बच्चा देवे वाला रहे से तक की भऽ गेल की नहि, हमरा भैंसी के कऽ कऽ धऽ देलक। बकरी रहे दूटा से कहाँ ने कहाँ भागि गेल। आँय की कहू बाबा, हम तऽ दुख के मारल छी, एते हम कहबन तऽ हिनका तऽ दिनो भर लागि जेतै। देखू, अहाँ के घर पर जे है लागल है, बुझली की? जानै छियै, उहे धोछिया के काम है। अहाँ के दोसरा कोई घर नहि के लगतै। देख के जे है जरै है मरै है, ई नहीं चाहे है कि दोनों प्राणी अहाँ सुख से रहू। ठीके कहै छियै बाबा, हम अपना साँय के कते मानै छलै, हमरो साँय हमरा बड्ड मानै छलैया। आ मर्दाबा नहि जाइ छै कमाइ तऽ हम कथी कहियै, तऽ हमहूँ गाड़ी देली, ओहो गाड़ी देलक। आँय आब अहाँ चिंता नहीं करू, हमरा शरण में एलहुँ हन तऽ अहाँके तेहन मंत्र कहबै, तेहन मंत्र कहबै ने जे एक बेर घरवाला के अहाँ फूकि देबै अपना मुँह से, बस अहाँके कहल करे लागत। की कहू बाबा, मर्दाबा बुझाइ छै जेना कोनो छोरी मौगी से फँसि न तऽ गेलै। कनि देखियौ तऽ नीक से। वएह तऽ देख रहल छियै बाबा के कामे की है रे, बहुते लोक अबै छै हमरा कुटिया में आ उ जे है अपन ठीक भऽ कऽ जाइ है। तहिना यहाँ एलहुँ हन आ ठीक भऽ कऽ अहूँ चलि जायब। बाबा, हमर दियादनी जे है तकरा से झगड़ा करल तऽ हमरा सब दिन होइत रहे, उहे धोछिया हमरा घर में कऽ कऽ धऽ देलक। हमर साँय खाली ओहि मौगी के पोछ लै छै, कहै छै तूहे खराब छी। आब देखियौ तऽ बहु खराब भऽ जाइ छै आ भौजाइ ठीक भऽ जाइ छै। आँय एहि बात के अहाँ माथा पर नहीं लू, बुझली? अरे अहाँ केना जे नहीं लेबै बाबा, केना हम घर में रहू केना सुख शांति हम चाहै छी आब। सबटा दूर कऽ देबै ने। सबटा बाबा के सबटा शरण दूर में आयल छै, सबटा दुख दूर भऽ जायत। चेला। हाँ बाबा। कुटिया में जाकर हाँ। आ ठीक से वो छान के बिछा का झाड़, बुझला? ठीक है बाबा। हाँ। आबै छी। झाड़ का जल्दी बिछान के बिछा। हे, ठीक है बाबा, आबै छी अखन। हाँ। पहिले हमरा साय के कोई मौगी होते मत मारले त ओकरा मत घत घुमा के हमरा नहीं फेंक दू। जे हम केतबो गाड़ी बाती केतबो मारी गाड़ी दी मर्दावा के त मर्दावा एक बेर मुंह गाल लगा के नहीं बोली। हमरा पर अहाँ छोड़ दिया ई सब बात। देखियौ एतै से हम देख रहल छियै अपन दिव्य दृष्टि से, बुझली? अहाँ के घर के अगल बगल के जे होतै दोगली कुटनी सब, ई हमर दियाद दिनी जे जरे मरे वाली से सब खाली हमर साय के फुसला के हमरा घर में देखनी है। सबके नजर आ सबके मन के जे भावना है उ सबके टाइन के अपना अंदर में कऽ लेबै। नहीं। ताकि यहाँ कोनो ई दिक्कत नहीं एगो हुए। गाड़ी खरीद के तो ओकरा धरती में गोड़ है हमरा चिढ़बैत रहै छै, एना नहीं कऽ दू एना नहीं कऽ दू कि ओकरा सब कुछ बिलायल बिलायल जाए, बुझली? तहिने हेतै। आ ओकर गाड़ी गाड़ी पर गुमान देखबै छै, एना नहीं कहीं ठोकर लगा दियो ओकरा गाड़ी के, ओकरा बेटा के, कि गाड़ी के घमंडिये टूट जाए ओकरा। अहाँ चाहै छी? हम तऽ पूरा चाहै छी आँय? बाबा, हम तऽ चाहै छी कि ओ नाश भऽ जाए जेना हमरा घर में कैनी तेना। बस बस, अहाँ जहिना चाहै छी अहिना हम कऽ देबै, लेकिन बुझली? कऽ देबै ने बाबा? एकदम पूरा कऽ देबै। बाबा। हमरा पर विश्वास या कि नहीं? नाम साहब, सतनाम साहब। बाबा। हाँ चेला। अहाँ के आसन तैयार ये? अरे आसन जो तैयार है त देर कोन बात के, हिनका लऽ जाओ आ ओहि आसन पर ब्रिजबान करू। जे आदेश दियौ बाबा। आओ जाओ जाओ। आओ जाओ, अहाँ। आसन पर ब्रिजमान होइयौ। चलो। आओ। जाओ बाबा, तनी जाओ हमरा जाओ जल्दी जाओ। देखो, जाओ बने तो हमरा घर में लोग छगाए लगते कि कहाँ रह गेलै मम्मी, कहाँ चलि गेलै। सब कल्याण होते। आओ। सतनाम श्यामो। हे भगवान, हमरा पर तू आइ ताकि देला, ताकि देला। जे मुल्ला के तलाश रहे, जे चीज पर हमरा ध्यान रहे, आइ पूरा साक्षात हमरा सामने आबि गेलै। आइ तऽ पूरा मन हमर जे है गदगद भेल है। सतनाम साहब, सतनाम साहब। बाबा। हाँ। आबि गेलू। आब आब अपने कहलू अहाँके कमीशन जे है से हमरा दऽ दिअ, हम चललू आब। कथी? कमीशन जे हैत से दऽ दिअ हमरा जल्दी। अरे बताइ भऽ गेला हन तू, हैं? कमीशन अखने दऽ दियौ? अखनी बात पूरा भेबे नहि केलै हन, कमीशन मंगै छै। एहि दुआरे अखन मंगलू सबेर सकाल, ताकि साँझ के जाइ छियै तऽ पसीखाना में भीड़ रहै बहुते। हाँ। तऽ अखन जेबै तहन ने एक लबनी एकदम मारबै धाय धाय के। ये तू अकेले ना अखनी मारि लेबही आ हम तऽ छूटि जेबै, ताहि दुआरे साँझ के लबे के है एक कटिया तारी, आ ओहिके बाद दुनू आदमी चौकी तर में घुसिया जइहा तू। हाँ। आ ऊपर में हम मारबै आ तर में तू मारिहा, है ना? ठीक है बाबा। आ ओते पर चूना के भुजबा लेबै। लेकिन सब बेर अहाँ ठकि लै छी हमरा। एहि बेर नहि ठकबौ, कियाकि हमर जे पूरा काज कऽ देले हन तू। जाहि ठीक है पर बाबा। नजर हमरा रहे बहुत वर्षों दिन से, ठीक है, से चीज के तू व्यवस्था कऽ देला। आब ठीक अहाँ है? जाउ, हम एतऽ बैसै छी। हम जा रहल छियौ आ तू आसन पर बैस कऽ दोसरो मुला के तलाश कर। ठीक है बाबा, जा। सतनाम साहबो, सतनाम साहबो। साहबो, सतनाम साहबो, सतनाम साहबो। बाबा लेकिन हमरा सब बेर किया बेर बेर ठकि लै है? अपना घर की मैं हूँ रानी, दिल किसको मैं दूं? मुझको दो, मुझको दो, मुझको दो, मुझको दो। रे कोटा वाला चाउर है, आय खराती बटाई है कि जकरा मन है तकरा हम दिल दऽ दियै। अखनो चुल्लूपुर के चुल्लू जिम्मेदार हमरा मिस कॉल मारे है आ 10 बीघा जमीन लिखे ला तैयार भेल है। अगे तऽ तू यहाँ ने कहली कि तू यहाँ ने कहली से दिल किसको दू? हाँ। हम कहलियै हमरा दे। तऽ कहलियै तऽ हमर दिल कोनो अरे गुरे नहीं है जकरा पर नट्ठू खेरे कोई भी आके हमरा दिल पर राज करते। बता तोहर बाबा कहाँ हो? है तू के छी से? हम हाँ? के छियै तोरा मालूम नहीं? हम बनारस से आयल छियै, कली छियै कली। बे तू बनारस से आयल रह चाहे झारखंड से आयल रह, तू के छी? हैं? हैं? आजकल मैं बदमाश हो गई हूँ, सब मर्दों के खास हो गई हूँ, अब आइए न चुमा लीजिए मेरे मर्द, हो मेरे मर्द महोदय जी, लव का उद्घाटन कीजिए कीजिए ना। है, हम एतऽ नहि करै छी उद्घाटन। बाबाके कुटियामे बाबे उद्घाटन करे, हम नहि करै छियै। देखी आब एली ना तू लाइन पर, बाबा उद्घाटन करे हो ना। और बता, और बता की सब करे हो बात। हे, हम तऽ कमीशन पर आबै छियै, कमीशन पर। बाबा पाइ दै है कन आ हम मुल्लाके फंसा के लाबै छियै आ बाबाके आसनमे डालि दै छियै। कितने पाइ देहो तोरा बाबा? बाबा बाबा हमरा कहियो दऽ दे 5 गो रुपैआ, कहियो 2 गो रुपैआ आ कहियो महीना 10 में गो। कितने दे हो पहले ही बता। महीना में नहीं छियै। अच्छा। हम देहाड़ी पर छियै, 5 गो 2 गो रुपैआ दैत रहै। सुन ना, अगर तोरा जे हम एके बेर 20,000 के गड्डी दऽ दियौ, हाँ, तऽ हम तोरा जे जे कहबो से से करबी? तऽ करबै किया नहि? आँय? हमरा ओते रुपैआ एतै तऽ हम करबै किया नहि? सुन ना, कह ना। तो अपना बाबा के बात बारे में पूरा सच्चाई बता कि बाबा तोहर की करे हो आ कहाँ हो अभी बता। 20,000, 20,000 ई देतै हमरा? हम तऽ सबटा बात कहि दै छियै। बाबा तऽ हमरा 5 रुपैआ दै छै। हँ हँ, कहै छियै, कहै छियै। कहले बाबा, बाबा अपना कुटियामे आनै है कन, हम ककरो ककरो फंसा के आनलहुँ मुल्लाके। अच्छा। जेना तू आयल छी, तोरो फंसा लेबो, बाबाके आसनमे डालि देबै। बाबा अपना मंत्र से अथी कऽ ले है, मोहि ले है मोह के आ लऽ जाइ है कन कुटिया में। कुटिया में। ओहिके साथ फिर गलत काम ओकरा साथ करे है ना? हो। करे है ना? हो। अखन हो कहाँ तोर बाबा, कनी हमरा लऽ चल ना। कुटिये में है कन बैसल। फेरो कोनो जनानी के रखने हो? हो। चल ना कन हमरा देखा देना, देखा दे। तू बीस की हजार करबी देख के? आय कुछो नहीं करबै, हम देखबै, हमहूँ अपना साथ कहबी केना ना करेला। चल ना कन हमरा देखा देना। बाबा छोड़ू ना हमरा। आहा! आह! बाबा देखू, बाबा अहाँ नीक नहीं करल छी बाबा। बाबा हाथ छोड़ू ना। आहा! बाबा आ, अरे बाप ए, अरे ई कोन मौगी के लयला उठा के, ई तऽ मर्दाबा नहीं तऽ हमरा चाट मारि बैठल। बाबा बाप रे, ई खायल पियल घर के है ना? खायल पियल घर के? हाँ हाँ। रे मौगी के हाथ रहे लरम, लेकिन ई जे मरलकै चाटा जे पूरा बुझेलै गरम, ताहि दुआरे हमरा ई मर्दाबा वाला हाथ बहन जी, बुझाइया। अब थोड़ा बाहर जाइए भाई साहब। हाँ। अभी थोड़ा बाहर जाइए। हे, बाबा कनि नीक से देख लेबै। हाँ, की काज है बाबा? हे, आपसे हमको हिसाब किताब करना है। अरे जो भी हिसाब आपको करना है, हाँ, कर लीजिए ना। अरे बाप रे, अरे बाप रे, या बाप रे, चल, आइ के बाद तू केकरो माय बहिन के तू गलत नजर से तू नहीं देख सकै छी। चल। ई सब तऽ बात छोड़ो। के बाद केकरो माय बहिन के गलत नजर से नहीं न देखबिही? नहीं देखबै। सबके माय बहिन के जहिना अपन माय बहिन होय तेनाहिते समझबिही ना? हाँ, समझबै। ई ढोंगी के वेशभूषा छोड़बिही आ कमा के खेबही कि नहीं खेबही? हाँ, कमा के खेबै। नहीं तो अभी तो तोरा इहे हाल के लियो, ओहिके बाद तोरा थाना में लऽ जाके तेत कुटाई करबो, तेत कुटाई करबो कि तोर चेहरा के नक्शा चेंज भऽ जेतौ। सरकार थाना में कुटाई मतलब की, हम नहीं बुझलियै। जेना ई तोर थोपड़ा दिहल सकल जे हो, तेहने बनेबो पूरा शरीर के। के छी अहाँ से? के छी? आँय? के छी? चल पहिले। अहाँके लाख लाख शुक्रिया जे हमरा अहाँ इज्जत बचेली। अगर आइ अहाँ नहीं एती, टाइम पर नहीं पहुँचती तऽ नहीं जानी बाबा हमरा सब की कह दी। धन्यवाद अहाँके जे अहाँ सही समय पर आके हमर इज्जत बचेली, नहीं तो नहीं जानी बाबा हमरा साथ की कह देने रही। अरे ये तो मेरा फर्ज है, मेरा ड्यूटी है जो मैं उसे निभा रहा हूँ। नहीं तो ऐसे ऐसे ढोंगी बाबा को, ऐसे ऐसे ढोंगी बाबा को मैं सड़क पर मैं कुत्ते के तरह मैं घसीट करके ले जाऊंगा थाना में। हाँ, अपन पर्चे नहीं बचलियै। पर्चे तुम जानना चाहता है मैं कौन हूँ? ढाई ढाई पीट देलियै। तुम जानना चाहता है मैं कौन हूँ? हाँ। सबसे पहले मैं कुटाई करता हूँ, उसके बाद मैं अपना परिचय देता हूँ। अरे बाप रे, मैं इस इलाका का आईपीएस ऑफिसर हूँ, मंगला कुमार। मंगला कुमार। हाँ। अहाँ छियै? इस इलाका में जितना भी चोरी डकैती छिनरपन लूटकांड जो भी होता है सबका मेरा रिक्स है। मैं उसे ढूंढ ढूंढ कर निकाल निकाल कर बाहर लेता हूँ। पेपर में छपल रहा। हाँ। मंगल सिंह ओ तो यही जे ई महिला वाला वेशभूषा पकड़ के पकड़े छे मुजरिम के। हाँ बुझियो ये मेरा नया तरीका है, नया स्टाइल। हम तो यहाँ धो लेलिए। हाँ। लेकिन हमरा वहाँ नहीं ल जाब। कहाँ? जहाँ पर आशुराम बापू के रखने हैं वही बगल में नहीं रखब। अरे तुमको अलग जेल में ले जाएगा, अलग जेल में। हाँ बाबा। नहीं सरकार एकरा छोड़ू ना, एकरा ओहन तुमको दिया सजा। इतना ठोकाई करेंगे, इतना ठोकाई करेंगे कि तुम्हारा नानी याद आ जाएगा। हाँ ओना नहीं करबै यहाँ। किया हिनका सबके चक्कर में चिकन चिकन बाबा बदनाम भऽ बाबा जाइ छथिन। सिर के बीमारी भेल है। तो बाबा जखने हनाठ का मारबै कि फिर बम कुल्ला छोड़े लगैये। तो बाबा सिर का बीमारी है तो पीछे से बमुक दे देंगे और किल्ली से ठोक देंगे, हमेशा के लिए बंद हो जाएगा। नहीं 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 नहीं। फिर से तुम किसी औरत पे किसी नारी पे तू गलत नजर से नहीं देख सकता है ढोंगी बाबा। सरकार जे गलती भेल है से भेल है। हाँ। आप नहीं हम गलती करबै। हेलो हाँ कंट्रोल रूम, हाँ हाँ कंट्रोल रूम 04, हाँ हाँ बोल रहे हैं कि 4 गाड़ी जो है फर्श को भेज दीजिए AK-40 के साथ और बुलेट प्रूफ जैकेट भी भेज दीजिएगा। हाँ हाँ एक बाबा मेरे चंगुल में पकड़ा गया है। हाँ? इसको मैं बर्दाश्त का अंजाम दे रहा हूँ। सरकार ये फरस मंगा रही है यहाँ। हाँ। कथी ले? तुमको ले जाने के लिए। सरकार ओकरा घुमा दियौ रास्ते से, हमरा छोड़ दिया इधर पसीसा पर पड़ जात आ धंधा पानी हमार चौपट भ जात। तुम्हारा यहाँ से पूरा कुटिया उजड़ जाएगा, तुमको पता नहीं है किसके चक्कर में तू पड़ा है, मंगल सिंह के फेरा में। हुजूर छोड़ दियौ हमरा जे गलती भेलै। ठीक है आप फर्श को भेज दीजिए, बाकी मैं इसको घसीट करके मैं ला रहा हूँ। नहीं माने छथिन। चल। हाँ बाबा ले जाओ, एकरा छोड़ो ना, नहीं जाने हमरा सन कतेक और एहन सन एहन बाबा के चक्कर में फंस के बर्बाद भ जेतै। आप लोग जो है इस सब के चक्कर में फेरा फेरी में मत रहिए, अंधविश्वास के चक्कर में। ये सब क्या है, कुछ नहीं है। कहै छलखिन हिनकर चेला के बहुत कुछ जाने छथिन। भगवान पर भरोसा रखो, भगवान चाहेगा तो समय से सब कुछ होगा, समय से पहले और भाग से ज्यादा ना किसी को मिला है और ना मिलेगा। ये सब बात पर ध्यान रखना। ठीक छै साहब। हाँ चलो। आ ओकरा 50 रुपया दिलियै ना तो हमरा रास्ते में उतार देलकै जीप पर से। चुप, हर एक पुलिस वाला बेईमान नहीं होता है। हाँ। तुमको ईमानदार पुलिस से पाला नहीं पड़ा था, लेकिन आज तुम्हें पाला पड़ गया। चल चल। सब्सक्राइबर बाबू देख लेलियै अहाँ सब, हम जे गलती केली से केली, लेकिन अहाँ सब गलती नहीं करब, नहीं तो यही ना सजा होता हूँ के जहिना हमरा यहाँ के ई ऑफिसर मारलक हन लत्तम जूता से। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।